जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होई। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचै। देखियौ, आइ जे हम वीडियो लऽ के आयल छी ओ अछि अहाँके बिहार स्टेटके, बिहार एस टी ई टी 2025 के परीक्षा के सिलेबस अछि और ई सिलेबस अछि माध्यमिक लेल, माध्यमिक जकरा पेपर 1 कहल जाइ छै। और एहिके एलिजिबल विद्यार्थी ओ छनि जिनका बी एड आ प्लस ग्रेजुएशन, अर्थात B A, B S C, B com, यानी बैचलर डिग्री होबाक चाही। मुदा मैथिलीके लेल के भरथिन? तऽ मैथिलीके लेल B Ed plus B A, आ बी ए मे चाहे अहाँ साइंस रखने होइ, चाहे अहाँ कॉमर्स रखने होइ, चाहे सब्सिडरीमे आ चाहे ऑनर्समे, या ऑनर्समे अहाँ बी ए केने हेबनि 3 सालके कोर्स, या अहाँके सब्सिडरीमे 100 नम्बरके हैत। सब्सिडरीमे चाहे 100 नम्बरके होबाक चाही, पढ़ने होय, आ चाहे अहाँ ऑनर्स केने होय। बाँकी अहाँ साइंससँ छी, कॉमर्ससँ छी, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। मैथिलीके माध्यमिक शिक्षक बनबाक लेल जे छै B Ed plus B A मे या बी कॉम मे या बी एस सी मे सब्सिडरीमे 100 नम्बर होबाक चाही, या डायरेक्ट बी ए मैथिली से होबाक चाही। अहाँ एलिजिबल छी, अहाँ फॉर्म फिलअप कऽ सकै छी। तऽ ई गोल्डन चांस अहाँ सब हाथसँ नहि जाय दियौ। आब क्वेश्चन पर हम सिलेबस पर डिस्कशन करब। तऽ हम एखन फिलहाल जे छै से ई माध्यमिक पेपर 1 पर बना रहल छी। दोसर वीडियो हम अहाँके उच्च माध्यमिक प्लस 2 पर बनायब, जाहिमे अहाँके पढ़बाक की छै, पहिने हम ओहि पर डिस्कशन कऽ ली। ओहिसँ पहिने अहाँ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ के राखि लिअ, ताकि भविष्यमे मैथिलीसँ सम्बन्धित कोनो भी प्रकारके जानकारी अहाँके एहिठाम भेटैत रहत। आओर एहि चैनलके आगू सेहो अहाँ पठाबैके प्रयास करियौ, ताकि ग्रोथ करतै मैथिली चैनल। आओर हमर अहाँके नम्बर भऽ गेल 8210288007। एहिपर अहाँ व्हाट्सअप पहिने करू, तखन कॉलिंग करू। व्हाट्सअप करके कॉलिंग करू, अहाँके पूरा जानकारी देल जायत। और प्ले स्टोर से पी के सर मैथिली मैथिली ऐप जे छै, ओकरा डाउनलोड कऽ लिअ। ओतऽ सभटा कोर्स अहाँके भेट जायत। चलू, तऽ देखियौ, सबसँ पहिने जे छै अहाँके सिलेबस यूनिट 1 भऽ गेल। यूनिट अहाँके 1मे सब्जेक्ट पढ़बाक छै मैथिली साहित्य पाठ्यक्रम, जाहिमे से 100 नम्बरके अहाँके एग्जाम हैत। कतेक नम्बरके? 100 नम्बरके। अहाँके एग्जाम जे छै कुल 150 अंक पर हैत। कतेक पर? 50 पर। 150 नंबर पर अहाँके एग्जाम हैत। बाकी एहिके कट ऑफ पर हम नेक्स्ट वीडियो लऽ के आयब जाहिमे हम सरलताके सङ्ग जे छै से अहाँके ओहिमे हम सभटा बता देब कि कतेक नम्बर लेनाइ आवश्यक छै। हालाँकि ओ वीडियो अहाँके यूट्यूबपर अपलोड यऽ, देख सकै छी, मुदा नवकामे हम सेहो लऽ के आयब। तऽ देखियौ, सबसँ पहिने अहाँके 100 नम्बरके मैथिली साहित्य पढ़बाक छै, पाठ्यक्रम सङ्गे व्याकरण सेहो पढ़बाक छै। तऽ एहिमे अहाँके 25टा व्याकरणसँ प्रश्न रहत आओर 75टा जे छै से मैथिली साहित्य, यानी मैथिली साहित्यके अन्तर्गत व्याकरण सब सभटा आबि जाइ छै। तऽ ओ अहाँके टोटल 100 नम्बरके अहाँके एग्जाम रहत अपन सब्जेक्ट, यानी जाहि सब्जेक्टसँ अहाँ एग्जाम दऽ रहल छियै। हालाँकि एतऽ हम मैथिलीके गप कऽ रहल छी, तऽ मैथिलीके चाहे ओ सब्सिडरीमे होइ चाहे ओ ऑनर्सवला होइ, सबके इएह सिलेबस पढ़ऽ पड़त। बाँकी पेपर 1 भऽ गेल। पेपर 1 मे सब्जेक्ट अपन एकरा यूनिट कहि लियौ, यानी पेपर 1 तऽ भऽ गेल माध्यमिक, आ पेपर 1 के जे छै से 2 यूनिटमे बाँटि देने छै। पहिल यूनिट भऽ गेल मैथिली साहित्य पाठ्यक्रम, दोसर यूनिट भऽ गेल अहाँके, कनि हम नीचा आबि जाइ छी, दोसर यूनिट एतऽ आबि जाउ, तऽ एहिठाम अहाँ नीचा आबि जाउ। देखियौ हम नीचा जा रहल छी, एतऽ आबि जाउ। दोसर यूनिट अहाँके भऽ गेल syllabus for arts of teaching and other skill S T E T 2025, ठीक छै, जाहिमे एहिमे से अहाँके 150 नम्बरके यानी एग्जाम हैत। 50 नम्बर ई भऽ गेल आ 50 नम्बर अहाँके अपन विषय साहित्य भऽ गेल। ई देखियौ एतऽ यूनिट 2 भऽ गेल आ विषय भऽ जाइए यूनिट 1 मे। तऽ यूनिट 2 मे अहाँके arts of teaching and other skill अहाँके पढ़ऽ पड़त, जाहिमे से 50 नम्बरके छै, ओकरा 2 पार्टमे बाँटि देने छै, यानी 30 नम्बरके जे छै से एग्जाम जे छै अहाँके आर्ट ऑफ टीचिंगसँ लेत, आर्ट ऑफ टीचिंग से जे 30 मार्कके रहत, आओर अदर स्किल से जे छै से अहाँके 20 मार्कके रहत, ठीक छै। जाहिमे देखियौ ई पूरा अहाँके टॉपिक देल गेल अछि नीचाँमे, आर्ट्स ऑफ टीचिंगके अहाँके देल गेल अछि, teaching and learning meaning process and characteristic अहाँके पूरा देल गेल अछि। तऽ ई अहाँ देख सकै छी। तऽ याद राखब 150 नम्बरके अहाँके एग्जाम हैत, जाहिमे हम प्रयास राखब जे अहाँ सबके 50 नम्बरके जे छै से ओहोमे हम अहाँ सबके एहिबेर हेल्प करब। तऽ मैथिली साहित्यमे 100 नम्बरके रहत, जाहिमे देखियौ की सब पढ़बाक छै, कनि ओहिपर हम फोकस कऽ ली। आ एतऽ देखियौ अहाँके पहिल यूनिटमे जे छै से कथा साहित्य पढ़बाक छै। कथा साहित्यमे याद रखब सिर्फ कथे साहित्यमे अहाँके 2टा पोथी देल गेल अछि, अतीत आओर मैथिली कथाधारा। तऽ याद रखब एहिके अलावा अहाँके कथा साहित्यसँ किछु आओर टॉपिक छै जे अहाँके पढ़ऽ पड़त, ओतऽसँ प्रश्न पूछै छी, ठीक छै, जेकि अहाँके पूरा सिलेबसमे अहाँके कवर कराओल जायत, क्लासमे कवर कराओल जायत। आओर क्लासके सङ्ग सङ्ग अहाँके हार्ड कॉपी एकर जे छै से हार्ड कॉपी पोथी तैयार कयल गेल छै, जे मात्र क्लास आ प्लस एहि पोथीके पढ़ि लेबै तऽ अहाँ सबके स्टेट निकलि जायत। बाँकी प्ले स्टोर पर जे छै से पी के सर मैथिली प्ले स्टोर पर अहाँके टेस्ट सीरीज एकर सेहो उपलब्ध अछि। तऽ देखियौ अतीत कथा संग्रह जे भऽ गेल, जकर अहाँके लेखक जे छै से अहाँके प्रोफेसर उमानाथ झा छै, मैथिली अकादमी पटना से प्रकाशित भेल यऽ। आओर पाठ्यांश जे छै एहिमे जतेक कथा छै सबटा नहि पढ़बाक छै। जयंती रहस्य भऽ गेल, दाम्पत्य भऽ गेल, गाम घरक गप भऽ गेल, अतीत भऽ गेल, प्रायश्चित भऽ गेल आओर जीवन संघर्ष भऽ गेल। एते अहाँके मात्र पढ़बाक छै। दोसर पोथी जे अहाँके भऽ गेल जे मैथिली कथा धारा भऽ गेल, इहो कथा संग्रह छै जेकर अहाँके सम्पादिका भऽ गेल अहाँके कामाख्या देवी। मुदा एहिमे अलग अलग साहित्यकार लोकनिके जे छै से एहिमे कथाकार लोकनिके कथा जे छै से एहिमे इन्क्लूड कयल गेल अछि, जाहिमे सबटा कथा नहि पढ़ैके छै, जे कथा जते अहाँके देल गेलै ई पूरा कथा अहाँके एते पाठ्यांशमे दे, लाल कार्ड, टूटैत केलक जाँत, ढेप, एक खीरा 3 फाँक, एक पीढ़ीके अंतर, फसरीके छोर, कंचनिया मोड़, एते मात्र पढ़बाक छै। ई सबटा अहाँके कथा साहित्य। कथा साहित्यके मैथिलीमे कहिया जन्म भेलै, कहिया विकास भेलै, कोन कोन कथा लिखल गेलै, के कथी छै, ओ सभटा अहाँके क्लासमे बताओल जायत। दोसर भए गेल अहाँके इकाइ उपन्यास साहित्य। उपन्यास साहित्यमे अहाँके दूटा पोथी पढ़बाक छै, पृथ्वीपुत्र हमरा लग रहब, जेकि पृथ्वीपुत्र ललित भऽ गेल, मैथिली अकादमी पटनासँ ई अहाँके प्रकाशित यऽ, आओर हमरा लग रहब प्रभास कुमार चौधरी भऽ गेल, मैथिली अकादमी पटनासँ अछि। उपन्यास विषय एहिमे अहाँके महत्वपूर्ण मूल्यांकन पढ़बाक छै, मतलब पूरा उपन्यासमे सिर्फ हमरा महत्वपूर्ण मूल्यांकन टॉपिक जे छै से ओ हमरा पढ़बाक छै। ई हमरा लग रहब अहाँके दू भागमे विभाजित अछि। तेसर यूनिट भऽ गेल जेना अहाँके उपन्यास भऽ गेल, तऽ उपन्यास सिर्फ एते ई पृथ्वी पुत्र आओर हमरा लग रहब के अलावा जे छै उपन्यास साहित्य पर सेहो फोकस करबाक छै। तेसर यूनिट भऽ गेल आरम्भिक एवं मध्यकालीन काव्य, यानी काव्यके जे छै से जन्म कहिया भेलै, तऽ अहाँके मध्यकालमे भेल छै। आओर काव्यक जे छै से जनक किनका कहल जाइ छै, मुक्त काव्यक जनक किनका कहल जाइ छै, तऽ विद्यापतिके कहल जाइ छै, जाहिमे ओ हमरा किछु काव्यसँ रिलेटिव टॉपिकके सेहो कवर करबाक छै। आओर ओहिके अलावा जे छै से अहाँके किछु निर्धारित पोथी देने यऽ, मैथिली प्राचीन गीतावली, कृष्ण जन्म, राग तरंगिणी, गोविन्द दास भजनावली, एतेक पोथी अहाँके मात्र पढ़बाक छै, जाहिमे अहाँके देखियौ राग तरंगिणीमे मात्र 10टा पद पढ़बाक छै, ठीक छै। ओ सभटा डिटेल अहाँके क्लासमे भेट जायत। तऽ ई अहाँके 4टा पोथी पढ़बाक छै आ सभटा पोथीके अहाँके PDF हमरा लग उपलब्ध छै आ भेट जायत। ओहिके बाद अहाँके संदर्भ ग्रंथ जे होइ छै मैथिली साहित्य इतिहास, दुर्गानाथ झा श्रीशोके अहाँ लऽ सकै छी, जयकान्तो मिश्रके लऽ सकै छी, तऽ देखियौ एतऽ मायानन्द मिश्रके सेहो लऽ सकै छी। चारिम यूनिट अहाँके भऽ गेल मैथिली गद्य साहित्य। आब मैथिली गद्य साहित्यके जे छै से विकास कोन कालमे आबिके भेलैए, अहाँके आधुनिक कालमे आबिके भेलै। आओर मैथिली गद्य साहित्यमे जे छै से ओ जे छै से जनक किनका कहल जाइ छै, तऽ ओ सभटा अहाँके बताओल जायत, जाहिमे अहाँके किछु पोथी पढ़बाक छै, जीवन यात्रा हरिमोहन झाके आ संकलन, जाहिमे किछु निबन्धके संकलन छै, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल छै, ठीक छै। आओर तकर बाद अहाँके एहिमे दूटा पोथी पढ़बाक यऽ। तकर बाद संदर्भ ग्रंथमे अहाँ चाही तऽ ई दुनूमे से कोनो एकटा पोथी लऽ सकै छी, चाहे मैथिली साहित्य आधुनिक इतिहास, मैथिली पत्रकारिताके इतिहास चंद्रनाथ मिश्र अमरके अछि, और मैथिली साहित्यक आधुनिक इतिहास देवकांत झाके अछि, साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित भेल यऽ। और मैथिली पत्रकारिताके इतिहास जे अछि ओ अहाँके मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल। जाहिमे देखियौ ई संकलन जे भऽ गेल एहिमे निबन्ध संकलित छै, जाहिमे हमरा सभटा निबन्ध नहि पढ़बाक छै, वर्णा पढ़बाक छै, शिक्षा माता ओ मातृभाषा पढ़बाक छै, राष्ट्रीय एकताक महत्व, आदान प्रदान, समीक्षावृत्ति, कविवर चंदा झा आ कोयलीक संदेश, एते हमरा मात्र पढ़बाक छै। पाँचम यूनिट भऽ गेल मैथिली नाटक। मैथिली नाटकमे जे छै ई निर्धारित पोथी भऽ गेल, कविवर जीवन झा रचनावली ई पोथी पढ़बाक छै, ओहिमे 3टा नाटक छै, तीनू नाटकमे एकमात्र नाटक पढ़बाक छै सुन्दर संयोग। परिजात हरण भऽ गेल उमापतिके छै, कीर्तनिया नाटक छै, जाहिमे मैथिलीके 21टा गीत छै एहिमे, और ई हमरा पढ़बाक छै, पूरा फोकस ई पोथी पर करबाक छै। मैथिली नाटकक उद्भव ओ विकास, ई पोथी चाही तऽ अहाँ हेल्पमे लऽ सकै छी। और एतऽ हमरा लग जखन क्लास लेब तऽ अहाँके किछु लेबऽके जरूरत नहि यऽ, किछु लेबऽके जरूरत नहि यऽ, आवश्यक नहि यऽ। इकाई 6 भऽ गेल अहाँके भाषा विज्ञान सिद्धांत पक्ष, ई बहुत हार्ड अहाँके टॉपिक छै, ठीक छै, एतऽसँ अहाँके प्रश्न अबै छै। मैथिली भाषा शास्त्र, मैथिली भाषा शास्त्र डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र भऽ गेल, मैथिली भाषा विज्ञान डॉक्टर विजेंद्र झा भऽ गेल, मैथिली भाषकी, मैथिली भाषा प्रकृति ओ प्रकार्य, यानी निर्धारित पोथी भऽ गेल। याद रखब ई पोथी अहाँ कोनो एकटा लऽ सकै छी, ठीक छै। भाषा विज्ञान की भूमिका भऽ गेल प्रोफेसर देवेंद्र नाथ शर्मा भऽ गेल। बाकी पाठ्यांशमे अहाँके की पढ़बाक छै ओ कनि ध्यान दियौ। भाषाक परिभाषा, भाषोत्पत्तिक सिद्धांत, भाषाक वर्गीकरण, भाषा विज्ञानक अन्य विज्ञानक संग संबंध, भाषाक परिवर्तनशीलता ओ कारण, अर्थ परिवर्तन ओ कारण, ध्वनि परिवर्तन सिद्धांत, एते अहाँके छठम यूनिटमे कवर करबाक अछि। सातम भऽ गेल अहाँके मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल, जाहिमे ई पोथी देल गेल अछि। आधुनिक कालसँ रिलेटिव ई अहाँके VVI topic यऽ, मुदा एहिमे पढ़बाक की छै तऽ अहाँके आंकड़ा नहि लागत, अहाँ की पढ़बै नहि पढ़बै तऽ ओ सबटा क्लासमे अहाँके आधुनिक कालसँ रिलेटिव अहाँके सबटा जे छै से एहिमे विधाके, चाहे ओ मुक्त काव्य होइ, चाहे ओ अहाँके उपन्यास होइ, एकांकी होइ, गद्यके जतेक विधा होइ छै, चाहे ओ यात्रा साहित्य होइ, चाहे ओ आत्मकथा होइ, मतलब एतऽ जे छै से अहाँके लगभगमे कनि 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 सब चीज पढ़ऽ पड़त, याद रखब। जाहिमे एहिमे पोथी देने, ई तऽ पोथी देने, आइ पोथीमे से की पढ़बाक छै तऽ अहाँ तऽ बुझबै, तऽ एकरा अहाँ सेल्फ स्टडीमे कोनो एकटा पोथी लऽ सकै छी। आठम यूनिट अहाँके भऽ गेल आधुनिक मैथिली काव्य, यानी एखन जे प्रेजेंटमे जे कविता सब मुक्त काव्य सब जे छै ओ हमरा पढ़बाक छै। तऽ एहिमे देखियौ, एहिमे अहाँके चंद्र रचनावली पढ़बाक छै, जेकि चंदा झा के छै, ई सम्पादित पोथी छै, विश्वेश्वर मिश्र एकर सम्पादक छै, मैथिली अकादमी पटनासँ। तऽ एहिमे बहुत सारा जे छै से अहाँके 821 के समथिंग हमरा लगैया जे छै से एहिमे अहाँके काव्य छै, जाहिमे अहाँके सबटा नहि पढ़बाक छै। सूर्यसँ रिलेटिव गणेश, उमा महेश, गंगा स्तुति, मिथिला महिमा, योगसँ रिलेटिव एते एते अहाँके पढ़ पढ़बाक छै। जेना सूर्यसँ लऽ के 1 से 3 पद अहाँके मात्र पढ़बाक छै, गणेशसँ लऽ के 1 से 2 पद पढ़बाक छै, यानी पद सब पढ़बाक छै, से याद राखब। दोसर यूनिट भऽ गेल, दोसर अहाँके भऽ गेल पत्रहीन नग्न गाछ, वैद्यनाथ मिश्र यात्रीके भऽ गेल, ठीक छै, ई अहाँके पढ़ऽ पड़त। इति श्री उपेंद्र ठाकुर मोहनके या ई मृत्यु बाद हिनकर जे छै से पोथी प्रकाशित भेल छै। सुंदरकांड मिथिला भाषा रामायण जे या ओहिमे अहाँके ई अहाँके 7 कांड और अध्यायमे विभाजित अछि, जाहिमे से एकटा कांड अछि अहाँके 5म सुंदरकांड मिथिला भाषा रामायण, चंदा झा के जे पोथी छै ओहिसँ ई लेल गेल अछि, जेकि शेखर प्रकाशन पटनासँ प्रकाशित भेल। 9म यूनिट अहाँके काव्य शास्त्र भऽ गेल। ई अहाँके बुझियौ साहित्यके जे छै से जान छै काव्य शास्त्र। काव्य शास्त्र बुझि गेलहुँ, साहित्य बुझि गेलहुँ, जाहिमे संदर्भ पोथी अहाँके देने गेल देल गेल अछि। एहिमे से कोनो अहाँ पोथी एकटा लऽ सकै छी। मैथिली काव्यशास्त्र भऽ गेल, का डॉक्टर दिनेश कुमार झाके लऽ सकै छी, और काव्यशास्त्र रूपरेखा भऽ गेल, डॉक्टर धीरेश्वर झा धीरेन्द्रके लऽ सकै छी, मैथिली उद्गम ओ विकास लऽ सकै छी, पंडित गोविन्द झाके भऽ गेल, कोनो एकटा पोथी अहाँ एहिमे सँ लऽ सकै छी। रस परिचय भऽ गेल डॉक्टर किशोरनाथ झाके। मुदा एहिमे हमरा पढ़बाक की छै ओ पर ध्यान दियौ। पाठ्यांश देख लियौ, काव्यक परिभाषा पढ़बाक छै, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक हेतु, काव्यक भेद, शब्द, शक्ति, रस, अलंकार एवं छंद पढ़बाक छै। एते टॉपिक अहाँके कवर करबाक छै, तखन अहाँके 5 नंबर भेटत। 7 नंबर, हाँ 7 नंबर समथिंग, 7 से 5 एवरेज अहाँके 7टा प्रश्न अहाँके प्रत्येक यूनिटसँ उठबै छै। तऽ एवरेज हम मानै छी कि 5टा या 7टा अहाँके क्वेश्चन एतऽसँ उठाबै छै। व्याकरणो पूछै छै। 10म यूनिट भऽ गेल अहाँके भाषा विज्ञान व्यवहारिक पक्ष, जाहिमे अहाँके पाठ्यांश देखियौ, भाषा विज्ञानक उपादेयता, भारोपीय भाषा परिवारमे मैथिलीक स्थान, भाषाक वर्गीकरण, आकृति मूलक आ पारिवारिक मूलक दुनूके वर्गीकरण अहाँके पढ़बाक छै, भाषा ओ बोलीमे अंतर पढ़बाक छै, शब्दक ऐतिहासिक विकास क्रम एवं भाषा विज्ञानक अन्य शास्त्रक संग संबंध, जाहिमे अहाँ एहि भाषासँ रिलेटिव एहिमे से कोनो एकटा पोथी लऽ सकै छी। मैथिली भाषा शास्त्र लऽ लिअ, मैथिली भाषा विज्ञान लऽ लिअ, मैथिली भाषाके उद्भव ओ विकास लऽ लिअ, मैथिली उद्गम ओ विकास लऽ लिअ। मुदा सब हमरा लग जखन बैच अहाँ लै छी तऽ ई सबटाके PDF अहाँके उपलब्ध भऽ जायत। आब हम 11म यूनिट पर आबि गेलहुँ। 11म यूनिट अहाँके भऽ गेल आधारभूत भाषा। आधारभूत भाषामे मात्र 2टा पोथी पढ़बाक छै, रघुवंश कालिदास के द्वितीय सर्ग अहाँके भऽ गेल, प्रथम सर्ग आ द्वितीय सर्ग 2टा छै, यानी द्वितीय सर्ग मात्र पढ़बाक छै रघुवंश में। आ पुरुष परीक्षा भऽ गेल, जेकि विद्यापति के छै प्रथम परिच्छेद में, प्रथम परिच्छेद में। और रघुवंश के बाद जे छै से अहाँके पुरुष परीक्षा पढ़बाक छै, जेकि विद्यापति के पोथी छै, नीति शास्त्र पोथी छै। ई 4 परिच्छेद में विभाजित या, जेकर अनुवाद जे छै से प्रथम अनुवादकर्ता जे छै से चंदा झा के मानल जाइ छै। चंदे झा के नहि छै अहाँके एकर अनुवाद। आओर विद्यापतिके ई पोथी यऽ जेकि संस्कृत पोथी छै, ओकरा मैथिलीमे अनुवाद केने छै चन्दा झा। आ प्रथम परिच्छेद भऽ गेल, एहिमे 4 परिच्छेद छै जाहिमे टोटल मिलाके अहाँके 44टा कथा छै। मुदा अहाँके पहिल परिच्छेद जे छै, प्रथम परिच्छेद, जाहिमे 8टा कथा छै, ओ 8 कथा अहाँके पढ़बाक छै। देखियौ स्पष्ट कऽ देलकै प्रथम परिच्छेद, तऽ 8टा कथा एतऽ अहाँके पढ़बाक छै। 12म यूनिट देख लियौ। 12म यूनिट मैथिली साहित्यक इतिहास प्राचीन काल। मैथिली साहित्यक इतिहास आब मेन टॉपिक पर प्राचीन काल पर आबि गेलहुँ, जाहिमे अहाँके चर्यापद पढ़बाक छै, प्रमुख सिद्धगण पढ़बाक छै, ई टॉपिक सबके नाम भऽ गेल, डाक वचन पढ़बाक छै। ई सबटा के जानकारी अहाँके वन लाइनर ऑब्जेक्टिव में अहाँके भेट जायत। पढ़ि लिअ, आ काल्हि एग्जाम छै, भिनसरमे अहाँ पढ़ि लिअ, काल्हि खुना चलि जाउ, एग्जाम दऽ दियौ जखन बैच लै छै तखन। बाँकी अहाँ अपन सेल्फ स्टडीमे जेना हुए तेना अहाँ सब तैयारी करू। डाक वचन भऽ गेल, प्राकृत पैंगलम भऽ गेल, वर्ण रत्नाकर भऽ गेल, जेकि वर्ण रत्नाकर मैथिली साहित्यक ई प्रथम गद्य पोथी भऽ गेल और ई ज्योतिरीश्वर के छै। ओ हुनक काल निर्धारण देख लियौ, एतऽ की कहै छै, ज्योतिरीश्वरक वर्ण रत्नाकर ज्योतिरीश्वर ओ हुनक काल निर्धारण हुनक अन्य कृति, अन्य कृति सेहो जोड़ि देलक, यानी हुनकर जीवनसँ रिलेटिव जन्म मृत्यु, कोन राजाके आश्रयमे ओ काज की कोना केलकनि, ई सबटा अहाँके आदिकालक ई जनक छथि। ज्योतिरीश्वर ठाकुर आदिकालक जनक छनि और हुनकर अन्य 2टा कृति भऽ गेल धूर्त समागम आ पंचसायक, ओहो हमरा पढ़बाक छै। मैथिली साहित्य काल निर्धारण, मैथिली साहित्य काल निर्धारण अर्थात मैथिली साहित्य काल विभाजन जे छै से हमरा सेहो पढ़बाक छै। आदिकाल, मध्यकाल, आधुनिक कालके जे छै से ओ पढ़बाक छै। मैथिली लोक साहित्य सेहो पढ़बाक छै। ठीक छै, जाहिमे अहाँके 2टा पोथी देल गेल अछि, एहि दुनू पोथीमे कोनो एकटा पोथी अहाँ लऽ सकै छी, जेकि हम शुरुएसँ सजेस्ट कऽ रहल छी। ठीक छै, एतऽ देखियौ तेसर पोथी भऽ गेल मैथिली साहित्य इतिहास मायानंद मिश्रके, मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास डॉक्टर दिनेश कुमार झा के भऽ गेल, जाहिमे इतिहाससँ रिलेटिव बहुत सारा पोथी छै। लेकिन हम सजेस्ट करब चाहे अहाँ दुर्गानाथ झा श्रीशके लऽ लिअ, चाहे अहाँ जयकान्त मिश्रके लऽ लिअ आ मायानंद मिश्रके लऽ लिअ। मायानंद मिश्रके एखन अप टू डेट छै, 2014 तकके अप टू डेट छै। तऽ देखियौ एतऽ 13म यूनिट अहाँके भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास मध्यकाल। मैथिली साहित्यक इतिहास मध्यकाल, जाहिमे अहाँके पाठ्यांश पढ़बाक छै लोचन, लोचन और हुनक राग तरंगिणी। राग तरंगिणी जे छै से अहाँके संगीत शास्त्र पोथी भऽ गेल, जाहिमे अलग अलग अहाँके जे छै से कवि सबके एहिमे अहाँके संगीत देल गेल छै, जाहिमे विद्यापतिके 51टा पद सेहो छै। आ विद्यापति अहाँके मैथिली साहित्यमे मध्यकालमे अबै छै। विद्यापति मैथिली साहित्यमे मध्यकालमे अबै छै। विद्यापति लोकप्रियता, ओ लोकप्रियता किया भेलनि? पदके कारण भेलनि। ओ हुनकर जे रचना सब छै, देखियौ विद्यापतिके काल निर्धारण, हुनकर काल निर्धारण सेहो पढ़बाक छै और रचना सेहो पढ़बाक छै। अर्थात हिनकर 12टा संस्कृतमे पोथी छै आ 2टा अवहट्ठमे पोथी अछि। कीर्तिलता कीर्ति पताका जे छै से अवहट्ठमे 2टा, यानी 3 भाषामे रचना केने रहनि। विद्यापति कतेक भाषामे रचना केने रहनि? 3 भाषामे। तऽ एहिमे जे छै से ओ जाहिमे अहाँके अवहट्ठमे रचना 2टा केने रहै, कीर्तिलता कीर्ति पताका, और संस्कृतमे, और संस्कृतमे 12टा पोथी छै, और मैथिलीमे ओ मात्र गीत सब लिखने रहै, ओहिके कारण जे छै से ओ लोकप्रियता भेलथि यऽ। बाँकी विद्यापतिके, तकर बाद एतऽ जे छै से कीर्तनिया नाटक अहाँके पढ़ऽके यऽ। मिथिलामे रचल गेल जतेक नाटक छलै मध्यकालमे ओकरा कीर्तनिया नाटक कहल जाइ छलै। आ अंकिया नाटक भऽ गेल। अंकिया नाटक अहाँके जे छै से असममे रचल गेल नाटकके जे छै से अंकिया नाटक। असममे जे मैथिली नाटक सब जे रचल गेल छलै ओकरा अहाँके अंकिया नाटक कहल जाइ छै। और नेपालमे रचल गेल, हालाँकि अहाँके नेपालवला नहि पढ़बाक छै, नेपालवला अहाँके बी पी एस सी मे पढ़बाक छै। कोनमे पढ़बाक छै? बी पी एस सी मे। तऽ एतऽ अहाँके फिलहाल 2टा नाटक देने यऽ, कीर्तनिया नाटक आ अंकिया नाटक। आ बी पी एस सी मे अहाँके नेवारी नाटक सेहो पढ़ऽ पड़त। एतऽ देखियौ गोविन्द दास उमापति पढ़बाक छै, मनबोध, यानी एतऽ जखने ई दऽ देलक गोविन्द दास, ई सब मध्यकालीन अहाँके कवि सब छै। गोविन्द दास जे छै से अहाँके हिनकर पद सबके बारेमे पढ़बाक छै। उमापति अहाँके पारिजात हरणके बारेमे, जेकि अहाँके पिछलो किछु पारिजात हरण शायद पाँचम या पाँचम यूनिटमे शायद हम नाटकवलामे हिनकर चर्चा पारिजात हरणके केने रही, तऽ तऽ उमापतिके बारेमे हुनकर व्यक्तित्व आ कृतित्व दुनू पढ़बाक छै। मनबोधके व्यक्तित्व आ कृतित्व, कृष्ण जन्मके रचनाकार छथि मनबोध, ठीक छै। आओर महाकाव्यके जनक जे छै, प्रबंध काव्यके जनक, प्रबंध काव्यके जनक जे छै से हिनका मनबोधेके कहल जाइ छै। तऽ मनबोध भऽ गेल अहाँके, आ मनबोध हिनकर व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। आ हर्षनाथ, हर्षनाथके जे छै व्यक्तित्व कृतित्व पढ़बाक छै। आ चंदा झासँ पूर्व धरि, यानी चंदा झासँ पूर्व जतेक कवि लोकनि छै हुनका बारेमे पूरा पढ़बाक छै। संदर्भ ग्रंथ भऽ गेल। संदर्भ ग्रंथमे देख लियौ, 5टा पोथीके नाम देल गेल अछि, जाहिमे से अहाँ कोनो पोथी अहाँ एकटा लऽ सकै छी। 14 यूनिट देखियौ, 14 यूनिट भऽ गेल आधुनिक मैथिली कवि ओ हुनक रचना, यानी प्रेजेंटमे जे एखन कवि सब जे छनि हुनकर, यानी ओ जतेक रचना केने छै, चाहे ओ काव्यमे रचना केने होइ, चाहे ओ उपन्यास लिखने होइ, चाहे ओ कथा लिखने होइ, चाहे ओ कोनो प्रकारके विधा लिखने होइ, हुनकर व्यक्तित्व कृतित्व सबटा पढ़बाक छै। आँखि बंद कऽ के एतऽ देखियौ, ई पूरा पढ़बाक छै हमरा पाठ्यांशमे, जे कि अहाँके चंदा झाके बारेमे पढ़बाक छै, लालदास, सीताराम झा किरण, काशीनाथ झा किरण भऽ गेल, वैद्यनाथ मिश्र यात्री भऽ गेल, भुवनेश्वर सिंह भुवन भऽ गेल, काशीकांत मिश्र मधुप भऽ गेल, अमर भऽ गेल, चंद्रनाथ मिश्र अमर भऽ गेल, हरिमोहन झा भऽ गेल, आरसी प्रसाद सिंह भऽ गेल, आ तकर बाद किशुन भऽ गेल, आ रामकृष्ण झा किशुन भऽ गेल, राजकमल चौधरी भऽ गेल, सुमन भऽ गेल, सुमन जी यानी सुरेंद्र झा सुमन भऽ गेल, जीवकांत भऽ गेल। एतेक गोटेके व्यक्तित्व कृतित्व हुनकासँ रिलेटिव। एहिपर हम एकटा पोथी सेहो लिखने छी, पोथीके नाम भऽ गेल लघु परिचायिका, लघु परिचायिका, परिचायिका, ठीक छै, लघु परिचायिका, ठीक छै। ओ अहाँ लऽ सकै छी, पोथी अहाँके भेट जायत, लघु परिचायिका। जाहिमे अहाँ लघु परिचायिका भऽ गेल, जेकि परिचायिका भीमनाथ झाके भऽ गेल, ई अहाँके डीपलीमे देल गेल छै, ई पोथीके PDF सेहो भेट जायत। वाणी विधान अरुण, ई एहिमे से कोनो अहाँ एकटा पोथी लऽ सकै छी। बाँकी आबि जाउ 15 यूनिट पर। 15 यूनिट अहाँके भऽ गेल आधुनिक कालक विभिन्न विधा। एतऽ देखियौ 14 आ 15 यूनिट बहुत महत्वपूर्ण यऽ। एहिमे भऽ गेल कवि व हुनक रचना, यानी आधुनिक कालके कवि व हुनक रचना, आ एहिमे भऽ गेल आधुनिक कालमे कतेक विधाके जन्म भेलै। जेना अहाँके आधुनिक कालमे अहाँके प्रबंध काव्य पढ़बाक छै, खंड काव्य पढ़बाक छै, समीक्षा पढ़बाक छै, आलोचना पढ़बाक छै, संस्मरण पढ़बाक छै, अनुवाद, स्त्री विमर्श, आत्मकथा, बाल साहित्य, कथा, उपन्यास, शिल्पी विधि, एते हमरा पढ़बाक छै। जे संदर्भ ग्रंथ देल गेल अछि एहिमे से कोनो एकटा पोथी अहाँ लऽ सकै छी। बाँकी आशा करै छी कि अहाँ सबके सिलेबस बुझामे नीक जकाँ आयल होइत, और जँ अहाँ सब आगामी BPSC 4 बे यदि अहाँ बैसऽ चाहै छी तऽ ई गोल्डन चांसके अहाँ सब नहि गवाबियौ। अतः PK sir Maithili academy पर जे छै, यानी मैथिली एकेडमी पर जे छै से अहाँके सब प्रकारके क्लास देल जाइ छै, BPSC, Bihar state, UGC NET. जँ कोनो प्रकारके अहाँ जानकारी चाहै छी, यदि हम फोन न रिसीव करू तऽ अहाँ कमसँ कम मैसेज छोड़ि दियौ 82 10 28 8 00 7, और फोन बैक अहाँके कयल जायत। यदि फोन रिसीवो कयल जायत, बैको कयल जायत, आ बेहतर यह कि व्हाट्सएप मैसेज अहाँ करू ओहिपर, और अहाँके पूरा जानकारी भेटत। प्ले स्टोर से PK sir Maithili application download कऽ लिअ। धन्यवाद। हम जे छै से उच्च माध्यमिकके सिलेबस सेहो लऽ कऽ आबि रहल छी।